सब गोटाके प्रणाम। हम चिन्मय पार्थ। आइ हम एकटा बाल कविता पाठ करय लए जा रहल छी। एकर रचना हमर बाबा पंडित श्री चंद्रनाथ मिश्र के अमर केने छथि। तऽ एकर शीर्षक छै भेल परात। सुनल जाय कविता। चकमक चकमक छल आकाशमे पसरल सौंसे तारा, जेना पुनेमीक पातक ऊपर छीटि गेल क्यो पारा। एक एक टा तारा नहुनो अम्बर छोड़ि बिलायल, देखू बौआ पूब दिशा जखने कनिक ललियायल। देखू बौआ पूब दिशा जखने कनिक ललियायल। पसरल छलै अन्हार काप पेन जकाँ से भागल, अङनामे मड़बा पर बगड़ा चुन-चुन बाजऽ लागल। गाबऽ लगला दरबज्जा पर बाबा पराती, कहि दियौ जे दतमन तोड़ने औता हमरो साथी। जखन गगनमे गुड़कि उठै अछि लाल सूर्यके चक्का, तखने घरसँ विदा छथि बाल बोन दिस कक्का। जे पहिने जागत से जीतत सुतलाहा हारत, जे पहिने जागत से जीतत सुतलाहा सब हारत, जगलाहा सब पढ़त लिखत आ आधी माछी मारत। ई दिनकर भगवान कहै छै जागू बौआ जागू, ई दिनकर भगवान कहै छै जागू बौआ जागू, ई संसार बढ़ल जाइत चलू अहूँ इठ आगू, ई संसार बढ़ल जाइत तऽ चलू अहूँ इठ आगू। सोन सनक जे रवि किरण झुसै छै धरती माता, सोन सनक जे रवि किरण झुसै छै धरती माता, जनगण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता, जनगण मन अधिनायक जय भारत भाग्य विधाता। धन्यवाद।